बॉलीवुडके बारेमे एखन तक हम अहाँ सब इहे सुनने छियै कि बॉलीवुड एकटा बड़का प्लेटफॉर्म छै जाहिठमन हरेक कलाकारके प्रसिद्धि आ चमक भेटै छै। मुदा बॉलीवुडके भीतरमे जे एकटा अन्हार गुफा छै, जे ओकर कहू कारीपन छै, ओहिके बारेमे केओ नहि जनैत अछि। बॉलीवुडके बारेमे, बॉलीवुडमे जखन फिल्म बनै छै, ओहि फिल्मके लेल कोनो एक्ट्रेसके कोन हदसँ गुजरऽ पड़ै छै, ओहिके विषयमे 65 वर्षके उमेरमे एकटा अभिनेत्री, जेकि फूल धूल का नया दौर, एक ही रास्ता सँ चर्चित आ प्रख्यात अभिनेत्री छथि, ओ बॉलीवुडके बारेमे रहस्य खोलने छथि। हुनकर नाम छै डेजी ईरानी। हुनका सङ्गे 6 वर्षके उमेरमे बलात्कार भेल छलै। 15 वर्षके उम्रमे कास्टिंग काउच। हुनकर जखन जे ओ एहि अवस्थाके बारेमे कहलखिन कि लोकसभ सोचै छै कि बॉलीवुडमे आनाइ एतेक आसान छै आ केओ आबिकऽ चमकि जाइ छै, ओ अहिना नहि चमकै छै। हरेक आदमीके किछु ने किछु त्याग करऽ पड़ै छै। बॉलीवुडमे एहन बहुतो अभिनेत्री सब हैत जे अपन इज्जतके दावपर राखिकऽ तकर बाद एहि हद तक पहुँचल अछि। हुनका सङ्गे 6 वर्षके उमेरमे बलात्कार भेल रहै। जखन फूल एक डाल का फिल्मके जे शूटिंग होइत रहै, ओहि समयमे हुनकर 6 वर्षके उमेरमे हुनका सङ्गे बलात्कार भेल रहै आओर बलात्कार करऽवला हुनकर एकटा अंकल रहै। मुम्बइमे ओहि फिल्मके शूटिंग होइ छलै, ओहि समयमे ओसभ एकटा होटलमे रुकल रहथि। ओहि होटलमे हुनका सङ्गे बलात्कार भेलै आ जखन जे ओ कानऽ लगलखिन आ बाजऽ लगलखिन, तखन हुनकर अंकल जे नजीर नाम रहै, ओ हुनका पीटऽ लगलै आ कहलकै, यदि तू ई बात ककरो लग दोसर लगमे बजबे तऽ तोरा जानसँ मारि देबौ। एहि डरसँ हम ई बात ककरो नहि कहलहुँ, डेजी ईरानी एकटा इंटरव्यूमे खुलासा केलक। तकर बाद 15 वर्षके उम्रमे हुनकर माय हुनका साड़ी लगा कऽ पूरा सजा धजा कऽ निर्माता मलिक चंद्र जे निर्माता छलथि, हुनका लगमे असगरे ऑफिसमे जाकऽ छोड़ि देलथि। ओ अकेलापनके फायदा उठा कऽ अभिनेत्रीके लगमे आबि कऽ बैसऽके प्रयास केलनि, तकर बाद देह सब छुबऽके प्रयास केलनि। बुझू दुर्व्यवहार जे एखनके समयमे बलात्कारके रूप लेने अछि। एहन एहन समस्या आ एतेक दुःख पीड़ा सहि कऽ तब केओ आगू बढ़ैत अछि। हुनकर कहनाम अछि कि केओ अहिना नहि बॉलीवुडमे चमकि जाइत अछि।